मोमबत्ती सब सटि गेल कोनो काम के नहि। भौजी कथी करै छी भौजी गै माय गे भने अहाँ सब चलि एलहुँ अहीं सबके पैरा तकै छी कैला कनि हमरा बाहर जाइके बुझलियै तऽ कहलियै हमर बहिन घरमे अकेले है हमरा तऽ अहीं सब पर भरोसा है ककरो पर भरोसा नहीं हमरा अपना बहिनो पर भरोसा नहीं हाँ तो जाओ ना बिंदास होके जाओ अहाँ टेंशन नहीं ले निफिकिर जाओ हाँ। हम सब छी ना ए अहाँ के बहिन तऽ हमरो अपने आदमी भेलै हमरा घर में कोई मर्द नहीं है लेकिन अहाँ दुनू पड़ोसी भऽ कऽ हमरा घर के रक्षा करे कहू अहाँ के एकोटा बात कटै छी अहाँ जे कहै छी से करै छी कि अहाँ नहि कहू हम भैया के कहबै अहाँ दुनू ला घड़ी आनि दिअ डिजिटल वाला एलईडी वाला हाँ, हो बुझलियै हाँ। ओतऽ हम जाइ छी जा। हम एक दू घंटा बाद जा। हाँ कनि देखियौ कतौ नहि जायब हे भरि दिन नहीं आबै चल भरि दिन नहीं है रे रे भौजी कते बेवकूफ है अपना सबके रास्ता क्लियर करके जाइयो ना चल चल अंसा अंसा हाँ ओतऽ छी हम इधर बैसू ने चलि एलियै अरे बा देखियौ हमरा मालूम छलै अहाँके अकेले घरमे निमन नहि लगी हेत दीदी कतऽ गेलियै दीदी गेल खेत दीदी के टेंशन नहीं लू अहाँ हाँ। देखिए अहाँके जे ओहि दिन कहने रही की विचार हमर तऽ ओके है ओके ओके सत्य हाँ मेरे पेट में हो ये गुर गुर जब मैं पी गए मर गए गए कहली सेव ले दिए किलो आ पैसा तो लाभी ला बिसरि गेलिए फेर पैसा लाबऽ लए जाय पड़तै कते हम बिसरल भऽ गेलिए ओना तऽ अहाँके दीदी मानत नहि चलू ने भाइके बियाह बाप रे बा, ये बा हाँ भौजी कहू ना कथी करै छलियै नहि अहाँ जे कहली ना से समझाबी छलियै ना नहि करू दिन समय खराब है ए हाँ हाँ उ तऽ हाँ। उ तऽ अकल के कमजोर आदमी है एकरा समझाबऽ पड़िए कहली हम ढौआ बिसरि गेली कहली सेव लेबै बुझलियै लालू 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 डर भऽ गेल छलै अरे तार तू जहन बात कर छै सुन तो ए ए भौजी आँय हमरा सब ला कुछ ले ले कथी लायक कहू ना कुछो आनि देबै अहाँ अपना पसंद फोफी आनि देबै होतै जा दीदी ले ले अंगूर से ले ले अंगूर राख अंगूरे खाइ खाइत रहे दिन में 1 किलो अंगूर सठा दे ले हम जाइ छी तऽ हेतै। कोनो बात तऽ नहि है ना कोनो बात नहीं है भौजी केहन बात करै छी विश्वास ना हमरा सब बा ए बौआ ओहि साइड बैसू ना हाँ होता है हाँ ओहि साइड बैसू ना ठीक। तू ओहि साइड बैस तऽ ओहि साइड बैस ना ले हम जाइ छी हम जल्दी चलि आयब हेतै। ओहि साइड आब कोन साइड चलि गेलै आब की बोल कहिया कहिया प्लानिंग करू बियाह करके दुनू जना बैसल छलै ओ बंठा अठीबा हमरा कनि शंको लगै है कोनो ओ सब ओना नहि करऽके चाही एते दिनसँ हम ओकरा सबके चिन्है छियै धर नहि करतै अहाँ से बात करे लागी हम की नहीं केली मोबाइल तकलीफ कर लेलिए लेकिन अहाँ से बात नहीं भेल रहियो अहाँ की जाने गेलियै हम अपना दीदी गाम पर दूगो लड़का के बेवकूफ बने जल्दी जल्दी चलू चलू जल्दी चलू गदिया गे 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 गदिया गे केना भागल जाई गदिया गे ई छौरी कतऽ भागल जाय जर जर एगो छरो है रुक हम जाइ छी लडुआ लग लडुआ भैया हो लडुआ भैया क्या छै की हम छी गोलगप्पा है फेर तो एले है की बात है ओहि दिन तऽ बड़े हमरा कहा आ मारला हम प्यार करती अनीसा जरे से आई भगला के बहिन ओहि बंठा जरे है गे माय गे झूठ तो बाजै छै कोन बंठा जरे भगले हमर बहन के गाँव में हेबे ने करे गदिया के हम झूठ केला बाद हम आँखि से देखलियै केकरा देखलियै लड़का के नहीं चिन्है छी लेकिन नाइन्हेटा पठरू जिका छलै ओकरा जरे भगै छल कतऽ रह ओहि रास्ता में देखलियै ग कहते या वो बहिन गाँव पर गेल है तऽ ओहि के चलि एतै तोहर बहिने छल हम देखलियै ग तऽ हम एलियै ग झूठ तोरा- जे बजबे तऽ हम चिचियाइ छ तो तो हमरा पागल बना तो निकल ऐसा तो निकल जो जो ना जो ना गैतैया गैतैया गे हम भाई आयल छलियै फूल अलग में केना ई भाई गेलै रुक हम नहि छोड़बै गे माय गे गे हम केना रहबै गे गे फूल नाक कटलकौ तोहरा बहिनिया उलटि गेलै हमर दुनिया जाइ छियै कहबै छौड़ी केना भागि गेलै हमरा किछु नहि फुराइया फेर बाबा दारू पूरा बंद गेल अंसा ये पानी लागे अंसा छी गे या फूलो यम सकता हो यम सकता हो घर में अंसा हल्ला कर हल्ला कर हल्ला कर हमर दुनिया उलट गेल अब हम की करू कुछ ने पुराइया इज्जत बताओ नहीं हो नहीं हो से भाई गेलो यंसा एतबे टा के बौना जा रे बंटा जा रे भाई गेलो बंटा जा रे भाई गेलो हमरा गोलगप्पा कहलक देखल के रोड पर भऽ गेल गैया अब हम कतौ के ने रहि गेली केना भऽ गेलै हे एगो बात कह तोरा गाँव ने बंठा के हो बंठा के तकला बंठा हाँ हाँ ए, हमरा शंका तऽ जाइ छल लेकिन हम लापरवाही कऽ देलियै। यो करबो है ने ओकरा तऽ बजा कला पिपही है पिपही एतनी टा बौआ ना ना ओकरा हम हॉर्न नहीं बनेली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोसत बजा कला रुक बजा कला रे पिपही रे रुक तोरा हम तत फुकान फुक कने हॉर्न बनेली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोस लिए तो तेरी चाहते तेरा अंदाज दिल में बरसों से छुपाया हूँ बौआ आय? कथी करै छियै आ, नहीं कथू करै छी बैठल आ तऽ बड़े खिलाड़ी निकलिए कते कते कांड कऽ के आराम से बैसल छी कोन कांड हम कोनो कांड नहीं केने छियै चलू ना अहाँके एकटा बात कह के चलू ना हमर घरे देखू ने के आयल है आउ ना के चलू ना देखबै छी गैया इज्जत केना के बचेबो गे गैया इज्जत के लागी एक महीना से लड़का तकै छी ओहि लड़का के घूर लागि गेलै कि आगि लागि गेलै कतौ नहि भेटै छल हमरा केना के पटरू जरे भाइ गेलै आउ ना आउ ना के है ई हमर भैया ए, भैया हाँ भैया हाँ भैया कहै छै के का बात हम भेल कतऽ अंसा के नुकैले कतऽ ना कतऽ है अंसा अंसा कतऽ हमर बहिन हमरा नहीं मालूम है नहीं मालूम? नहीं। रुक बना नहीं है रुक ए, भाई भाई तो पहिले कह कतऽ धैले अंसा के ए, हम तऽ अहाँ पर विश्वास कयने छली यौ बंठा बौआ आय विश्वास के यह धोखा दे हम तऽ अहाँके अपन बहिन से छोड़ दै छली आ हमर बहिने के लेके उलहर गेली अहाँ हम आय हमर बहिने के भगा देलियै जब में तोहर गलती हो तो कैले एकरा भाई बैग भाई भाई तोहरा तो बाज कतऽ धैले कतऽ धैले कह कतऽ है हमर बहिन कहू कतऽ राखने छी कोन घर में कोन रूम में तुम्हें कत्तो ने लगेगा आज कत्ता बाजी कहू जोर से बजबे जोर से बजबे आदमी देखने है दू आँख से कहल के बंठा लागल तऽ बंठा बौआ अहीं से छी बंठा कोन आदमी छियै एते कोन आदमी कोन आदमी? पहिले बात सुन ना पहिले बात आदमी है? सुन ना पहिले बात कथी सुन। बात ना देखो तोरा बहिन के हम सब लाइन मारे छली हाँ। बस ल के नहीं भगली अठीवा से तू पूछा बजा के देखली देखली जल्दी से प्रवासन करा हमरा कतऽ हो अथी अठीवा बहुत एक बुले छते घर को हम लेने आबै छी एकरा नहि जाइ देल ने आबै छी ले जाय दे आगा रुआ गए my गए हमर गांव में तो भगत रहे हमर आदमी देखल का तो सत्य सत्य बात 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 तोहर गाँव कतऽ छै आउ ने बौआ देखू कथी ई भेल ये? कथी कह देलकै इएह है अथी अथी भाई इएह है लाठी तो ही छै हां रस रधुआ त लाठी छै त लाठी छै त बुद्धि कैला रस जका रखने छै जे कतौ बहि जाइ ह भेले कथी केना मारै छै हमर बहिन कतऽ है हमर अंशा के कतऽ भगैली हम हाँ हमरा की पता के बहिन कतऽ उ कहाँ अहाँ भगैली तोरा पता नहीं हो लेकिन एकरे जरे ये ये त कहलके बौना संगे भगली तऽ कहलके बौना संग संगे भगले हम बौना बुझै छियो त तो भगली कि ना भगैली अहाँ सब हम कते विश्वास करने छलियै हम केना भगा देबै बंठा जरे भगले तोरा गाँव में बंठा कै गो आँय? आय कै गो बंठा एक बात कह तऽ हाँ बंठा एक नहीं इहे है इहे हाँ, ये है। जब बंठा आइए है हैं आ कहै छौ बंठा लके भगलिए हाँ। एकरा पूछो ई सारा तऽ भगे आई भाई हम बात सुन के आई जल्दी से कह हाँ ई सचो कहल के बंठा लऽ के भागलै तऽ बंठा तऽ एतऽ तऽ कतऽ से भगेतै हँ एतऽ तऽ कतऽ से भगेतै कतौ धऽ आइले हो। एक एक मिनट हम पूछै छी सर ओकरा हम लाइन मार छलियै हम पटेने छलियै तू लके भगलिए तार माय मरे कछु हम लग नहीं भगलिएगा कथी कहल कतऽ गेलै कतऽ रखने कतऽ गेलै कतऽ रखने ए कुछो नहीं कहल के तोहर बहिन ना एक नंबर के खराब लड़की छल आय सुन हम दुनू आदमी प्यार करै छलियै ओकरा से बुझलियै? दुनू? हाँ पहिले बात सुनो मारन ने देखियौ भौजी बात पहिले बात सुनू प्यार करै छलियै लेकिन अहाँके भौज अहाँके बहिन ना अहाँ जाइ छलै बाहर तऽ दिन राति छल फोन में लागल तऽ हम अहाँ दोनों के भरोसा में छोड़ के जाइ छली ना गे तो ओकरा भरोसा में छोड़ा वाला के गए आय तो बहिन छै तोरा भरोस पर हम अपना बहिन के तऽ पठेने रही ना आय से पहिले कह दुनू बिलाय ले तो दूध के छोड़ देली तऽ ओ बचतै आय ई चढ़ तोहर तो से तोरा भरोसे तो हमरा बहिन के भगबेले हा बुझलही अब जीजा के फोन करे छै ओकरा पहुना के पहुना तोरा सबक सिखौतौ हम खोजबै हो खोजबै खोजबै। जल्दी से खोज के बहिन चाही बहिन लकैया हम कह दै छी भाग गेलो रहि गेलो भाग रे देखली देखली ही ना सबटा तोरा चक्कर में इज्जत बचावा चक्कर में कहलियो जे चलो ना खो दै छी नहीं तो पुलिस स्टेशन में ना अथी लिखा देब चल रिपोर्ट कहीं चल कहीं कोमल छला हमर।